चूड़ा। अरे जाइ छी समझियाना नवका धान के लऽ के चूड़ा, आ मिलबै समधिनी से मन करबै पूरा, मिलबै समधिनी से मन करबै पूरा। अरे जाइ छी समझियाना नवका धान के लऽ के चूड़ा, अरे जाइ छी समझियाना नवका धान के लऽ के चूड़ा, मिलबै समधिनी से मन करबै पूरा, मिलबै समधिनी से मन करबै पूरा। नवका धान के चूड़ा कुटलियै हन मिल में, आ कहलियै समधिनी के जाके दऽ अबै छियै, कियाकि बेचारी समधिनी के नवका धान के चूड़ा मुरही लाइ बड़ पसंद। अरे कुछो होइ है पबनी तिहार तऽ अपना समधिनी के हम जे है बना कऽ दऽ अबै छियै। पूस में जे बेचारी के बगिया बना कऽ दऽ आयल रहियै, ओहि दिन जे है ठकुआ बना कऽ लऽ गेलियै, परसू खिना जे अहाँके पूरी बना कऽ लऽ एलियै। तब ने दुनू आदमी के तालमेल ज्यादा रहै है, समझी आ समझिनी के। आ उ बेचारी हमरा खातिर मरै है आ हम ओकरा चलते मरै छी का। ई की भेलै रे? प्रेम भेलै ई प्रेम। समय र समधिनी के जब प्रेम होता है तो बाते किछु आर होते। ताहि दुआरे नमका धान के चूड़ा हम कुटा लेलियै हन। आब समधिनी कतऽ जाइ छियै आ हुनका दऽ देबै। मना रहबै सैया माटी के घर में, पका पिटवाई द बलमुआ पटना शहर में, पका पिटवाई द बलमुआ दिल्ली शहर में। हम ना रहबै सैया माटी के घर में, पका पिटवाई द बलमुआ दिल्ली शहर में, पका पिटवाई द बलमुआ मुंबई शहर में। ये समधिनी, ये हम तऽ कहिया से नहीं अहाँ के कहै छी, आँय? कि नमस्कार, फूस वाला नमस्कार, घर में नहीं रहू, नमस्कार। आ हमरा पक्का वाला घर में चलू, आ से हमर तऽ बाते नहीं अहाँ बुझै छियै कऽ, आँय? बैठू बैठू। नमस्कार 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 नमस्कार। बाप रे बाप, या समझिन ये अहाँ जाबै या छी। से किया छल छल कऽ रहल ये? हाँ समझे ऐं? अहाँ जे आबै छियै ने तऽ हमर मोन तऽ बुझो एक गुना से चारि गुना भए छै। हाँ खुला कर लेथिन ने। आह, पानि पी लिअ। बिन सजनी के आंगन अच्छा नहीं लगता, बिन साजन के घरबा अच्छा नहीं लगता, एक सजनी चाहिए दीदार के लिए, बिन सजनी के आंगन अच्छा नहीं लगता, बिन सजना के घरबा अच्छा नहीं लगता, एक सजनी के सजना चाहिए, बिन साजन के आंगन अच्छा नहीं लगता, बिन सजनी के आंगन अच्छा नहीं लगता। बहुत क्यूट छी अहाँ सब। ले लेबै। की कहै छी समधिनी रे, यहाँ बिना तऽ हमरा जे है तिल घड़ी हमरा घरे मन नहीं लगै है। बुझली? भरि भरि राति जे है यहाँ के सपना देखैत रहै छी। हाँ, हमहूँ आ देखैत कखनो रहै छी। कतल के जेना बुझाया कि चेहा के उठै छी आ अहीं के नाव। से किया? जेना बुझाइत रहै कि अहीं हमरा लग में सुतल रहै से छी। तऽ हमरा बुझल यऽ। किया तऽ अहाँके फीलिंग, किया तऽ अहाँके समधिनी जहिया से कतऽ कहाँ चलि गेलखिन, धोथिया के कनिको हमरा प्रति जे है चाइक नहि छल, बुझलियै? आ हमरा छोड़ि के दोसरा मर्दबा संगे उड़हरि गेलै, लेकिन तहिया से मन हमर कौलैत में है, समझी। छुछुआयल फिरै है, बौआयल लेकिन फिरै है एतेक जे के हमर बहु बनत। अहाँ सुंदर, एते सुंदर अहाँ स्वभाव के चालि चुलबुल कमाइ छलियै, आइ घर दुआर सब रहे, तब केना के अहाँके छोड़ि के समधिनी चलि गेलखिन? गे मे गे मे। उएह तऽ कहै छी, ताहि दुआरे समधिनी आब दोसरा घरमे जे ढुकबै आ दोसरा मौगीके जब इशारा करबै आ कुछो कहबै तब तऽ ओकर सियान लाठी लऽ कऽ देह के चूरि देत। हाँ हाँ ताहि दुआरे कहलियै अपन लोक हेबे करे तऽ हमरा कोन जरूरी है अगल बगल में जाके। कहलियै आँय? कि आइ की सब खाना हिनका बना दिअ? अरे हम तऽ चाहै छी कि एक सप्ताह तक अहाँके घर में रही। तऽ सुनी ने, एतऽ नहि बैठते, हमर घरवाला तऽ जानिते छथिन केहन छै। आथिन ने घर में, केहन कुछ बात करबै। समधी कहाँ गेलखुन हन? ओ बथान पर छथिन। बाप रे, गाय सबके देख। समधी गेलखुन हन बथान, ये अपना दुनू गोरे चलू मचान पर। हाँ, चलू, आउ आउ समधी, आउ आउ। अरे धीरे धीरे, हले हले, अरे धीरे धीरे। एते थैरमे लागल छै से नहि कहै, एको रत्ती नहि ध्यान छै मोगियाके साफ सुथरा करैके, एको रत्ती नहि। नहि बाध बोन जाइके इच्छा छै। तोते हम घासो अनलहुँ, तोते भैया आब सानी देबै थैर कऽ के, ओकरा कोनो ध्यान नहि यऽ, खाली घरमे रहतै घुसल। बाप रे बाप, केना भाइके जिन्दगी कटेतै से नहि कहै, केना जिन्दगी कटेतै। बाप रे बाप, मुगियाके मोन तऽ होइ जाइए पर हम तत मारि मारू ने, मुगियाके मोन तऽ होइए से। बाप रे बाप, हम करैत करैत मरल जाइ छी, ओकरा कोनो चैक नहि यऽ, मुगियाके कोनो चैक नहि। कुट्टी कटनाइ, बाध जेनाइ, घास भूसा, ओकरा कोनो चैक नहि। सानियो देनाइ हमरे पाबत। आ किछु दिनमे कथी भनसो कऽ देब किछु दिनमे, हम खाली घरमे सुतल रहब, खाली सुतल रहब। बाप रे बाप, एह! रे बाप, गाइयो कते हगै छै ने, खेबो कते करै छै गाइयो, ओकरा खिबैत खिबैत तबाह भऽ जाइ छै। दाना मिला दै छी, गाइयो हपैस के नहि खाइ छै, धीरे धीरे गाय खाइ रहल छै। बाप रे बाप, खो खो, हँ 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 हँ, अरे अरे, मारऽ दौगै छै, खाइयो लए दै छै तब हो से। देखै छियै मोगियाके, मोगिया कतऽ गेलै हन से नहि कहै, अखन तक नहि आयल थैर पर देखै लए गायके। की करे, गाय मरलै कि अथी रहलै, भुखले कि की, कोनो ध्यान नहि छै मोगियाके। नहि घास करै लए जायत, नहि किछो, आ भरि दिन सुतल रहत घरमे। समधिनी। हाँ समधी। अरे एते सुख तऽ जे है हमरा अपनो बहू नहि दै छल, कते सुख अहाँ दऽ रहल छी हमरा। हाँ। किया ने, अहाँ तऽ देखते छियै हमर घर वाला डेढ़ बितबा कते ई डेढ़ हाथ के बार जे छै से अथी करैत रहता, बात खाली नूने सनक बोल। दूर ओ हमरा तऽ नहि यहाँ में सहल। जे है कनिको मैच नहि करै है। हाँ। आँय, अढ़ाई हाथ के मर्दामा, 5 हाथ के मौगी, अढ़ाई हाथ के मर्दामा कनिको मैचिंग करतै? की कहूँ, एगो मर्यादा के जे कहै छै पालन करनाइ, ओएह करि रहल बुझियौ छै यौ। अरे यहाँ के बियाह तऽ हमरा सनक लोक से होय के चाही जे दुनू आदमी के तीती मीठी नीक जकाँ बैठती कै। वएह तऽ। हाँ हाँ रे, ही ही रे, आइए। हाँ। उटा लीलटर छुअैत होता जे ओकरा जे है यहाँ के न्यू छुटि जाइत होतै, आ न्यू छुअैत होतै तऽ लीटर छू जाइत होतै। की कहै छियै समधी, लेकिन आब तऽ केनाहु कऽ जे छै से रहैए पड़ै छै ने हमरा। हाँ। तब से आओर तऽ सब यहाँ के मजबूरी समझी? है। आ हम हिनका मोन नहि पड़ै छियनि की? लेकिन निराश नहि होथिन। हाँ। अरे हम छियै ने, जे जे कहथिन से सब हम खरीद के ला देबै। हाँ। अरे आखिर अहाँके हम समधी भेलियै, हाँ। दोसर तेसर लोग छियै? कहलहुँ कि हमरा मोन होइया एक दिना 0.3 सिनेमा देखे के। बाप रे बाप, ये सलीमे की देखब, अहाँके दरभंगा बाजार के हाँ नामी गामी दोकान सबमे घुमा देब। सही कहै छियै? हाँ, जेना यहाँ के V2 भेलै, हाँ ओ कथी सिटी गाइड वाला जे मॉल सब छै, ताहिमे यहाँ के घुमा देब। नीक नीक साड़ी, नीक नीक जे है ओतऽ पर ड्रेस बिकाइ छै, सबटा ड्रेस अहाँ खरीद देब। समझी, कहलहुँ ड्रेसो खरीदम, आ एक दिन हमरा मन होइया कि जे होटल में चाउमीन बर्गर पिज्जा सब नहि होइ छै, देखू, से सब छोट खाइ। सन के बात हमरा लग नहि बाजू। अरे हम तऽ कहिया से कहै छी कि फूस वाला घर छोड़ि कऽ आ कोठा वाला मकान में चलि आउ। सही। अहिना हमर दू हन्ना के कोठा भम पड़ैत रहै है कऽ। हाँ समझी, हमरो मन होइया, की कहूँ, कोठा वाला घर ला शौख लगले या। ओहि बंगल भुटबा सह के छोड़ि दिअ हाँ। आ हमरा धऽ कऽ रहू, बड़ सुख देब अहाँके हम। कहाँ गेलू? सुनै नहि छियै? बाप रे बाप, देखबो ने करै छियै, कमर छै से कतौ चलि गेल से नहि के देखो पड़त घरमे। घरमे की करैया लागैया, सएह घरेमे। अरे बढ़िया जगह जा तू ना, बाप रे बाप रे। अरे तुरी के। समधी। समधी के बद बड मोन लागै छै यार। अरे बाप रे बाप। एतऽ आबैमे इएह प्रकार घरवाली छोड़ि दै छै तऽ कतौ छोड़ि दैया। आ एतऽ आबि कऽ बड मोन लागै छै, चूड़ा लऽ के आ किछो लऽ के आबैया, बहाना लऽ के एगो। अरौ बाप रो बाप, देखै छियै एकरा, एकरा छोड़बै नहि हम समझ के। रे तब ए समय की भऽ रहल छै एतऽ? ओ समधी, हमरा बगल किया एलियै? दरवाजा नहि छलै? दरवाजा पर व्यवस्था अपने छलै। एहन बात किया बजै छी हमरा? अहाँ एहन बात किया बजै छी रे? समधिनी है, अब हंसी मजाक नहि हंसी करबै। मजाक ना होलै। अहाँके बहु नहि यऽ, इएह पर नहि सम्हरैया। अहाँ शक केना करै छियै? सख ले तऽ अहाँ के पीटब जा जा अहाँके अथी करब तऽ। बुझियौ, बुझियौ। काम करमे करिया खाली अथी करब घरमे घुसि के। ए देखियौ, एहन कोनो बात हम नहि बतियाइ छलियै, दुख सुख बतियाइ छलियै, बुझलियै? हम सब चीज बुझै छी, दुख सुख की। कहली नहि जे बहु हमर जे भागि गेलै से उएह बात अहाँके बतियाइ छलियै। चलि जाते हैं तऽ भागत नहि, या तऽ छुछियाल फिरै छै। हमर चलि के की भऽ गेलै हन? की भऽ गेलै हन? की तऽ छुछिया पकड़ जा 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 जा। आइए हम घर या समझी, देखियौ, देखियौ। आइए हम घर अहाँके हम छोड़ा दै छी। देखियौ, देखियौ, देखियौ। बड अहाँके हम इज्जत। यौ, हम वीरान लोक छी, वीरान लोक छी, तऽ एना केन छी? किया ने करबियौ? यौ, अरे अहाँ अपन समझी भेलियै। हमरा पूछ के क्या लेलू? अब अपने मने क्या आबि गेल? देखियौ, नहि बात बुझलियै अहाँ। आँय? अरे हम जे दोसरा लताम पर जाकऽ ढेपा फेकबै हम आ सब कोई आदमी जे हमरा लाठी से देख के चुरि दिया, ओहिसे बढ़िया अपन समधिनी ना हैं। ओहि पर हम तूरब। हमरा चुरि देबै? हाँ। ई कोन बात भेल? एलियै के हम कहाँ कुछो केलहुँ हन से? बहुते चीज करै छियै। समधी छियै तऽ अहाँ केना करि रहल छियै? समधी के लोक एना समझी के हमरा तऽ हम खोचारि देबै, बाँस दऽ के खोचारि देबै। बाप रे बाप। ओकरो हम छोड़बै? मुर्गी लऽ के अथी लऽ के आबैया बहाना मे। हाँ, ऐश मौज करै ले। अरे ई अपन समधिनी है तऽ मुरही चूड़ा लऽ कऽ अबियै। नहि, नहि आबै। कोनो नबका चाउर के चूड़ा ले लिअ। लबका चाउर। लबका धान के चूड़ा लऽ हाँ। के एलखिन हन, बड़ मीठ सरना लगै। धान। अहाँ ने बाजि सकै छी एक बेर? नहि बाजै छी। बढ़िया बढ़िया आबैया घर में घुसा काम करै ला किया नहि थाकि सब के लिए। समझी आबि गेलखिन हँ तऽ हम समझी केना आबि गेल। समझी, एहन कोनो बात नहि अहाँ बुझै छियै से, बुझलियै? नहि बुझै, हम बुझै छी अहाँ खराब छी। हम हमरा नजर में खराब छी। हम केना खराब छी? खराब बढ़िया छी। केना खराब छी? अहाँके बौक हम कुछ कहली? हाँ, हँ, कहबे केलिए। ई अहाँके कुछ कहली? हँ। नहि, किछु कहलहुँ कि की? अहाँके शक किया होइया? समझी तऽ बहुत नीक पवित्र छथिन। केहन लऽ जाइया? जे सब बात भेलै अपना सबके बीच में, ओ बात सह के नहि कहबै। धौर, हम बुझली केना कि नहि? कहबै? आ कहलियै कि ई अंदरे अंदरे बात करे। हाँ, आ फोन करैत रहथिन चुपचाप, ओहिना आबैत रहथिन। उएह ओहिना 56 वाला नंबर पर, 56 वाला नंबर पर, हाँ। हाँ। की समझ बच जाइ छी? जा जा। 56 वाला, अरे भगवान, 56 वाला। बाप रे। अथी वाला नंबर, अथी वाला नंबर। या समझी, अरे बाप रे, या समझी। अपना यहाँ के अरे बाप रे, अरे बाप रे। घेर में बांस को के हमरा कहू ना भी सकता अब काज तब हम जाके भागै छी कि नहि भागै छी? हम भागै छी कि नहि भागै छी? बाप रे बाप, बाप रे बाप, बाल बाल बचि गेली, बाल बाल बचि गेली। देखलियै, देखलियै सब्सक्राइबर बाबू, कते शौक से जे नवका धान के चूड़ा कुटा के लऽ गेल रहियै जे समधिनी के खुएबै आ प्यार मोहब्बत के बात के आगा बढ़ेबै, आ से देखियौ हमर समधिनी के ऐं बेचारी पूरा राजी भऽ गेल रही, लेकिन बोह पोता समझिया के बीच में जे टांग घुसिया देलकै। ऐं उ नहि चाहै है कि हमरा बहू संगे हमर समझी तालमेल रखै। ऐं बुझियौ कते मन बना कऽ गेल रही जे समधिनी से तालमेल राखब, लेकिन जे समझी हमर शौक में सोहारी आ केला के तरकारी कऽ देलकै।